भाईजी हाँ बढ़िया से घाट के चमचमा दे के है। एहि बेर बढ़िया जेतै चमका हाँ। के आ तकर बाद छठि में कपड़ा लत्ता लै के छै ए दुनू। भाईजी हाँ देखी ना आ तो एगो केला के थोम गाले के है हाँ। बुझली आ एगो एतो गाले के है चारि जगह गाड़े के छै हाँ आ बढ़िया जकाँ सजा दे के चुकभुकिया बॉल आनि के बुझली पूरा घाट के सजा दे के चमका पंडालो दे के। लगेबै एहि पर हाँ आ ये भाईजी ले हाँ गोबर आने के हो छाछ में गोबर आन के पूरा नीप दे के है ना के ओतो से ओतो तक निपै के छै हाँ, हैया ले भाईजी ले देखी ले ये चेन दो देलको के चेन दो देलकै या त ले ओकरा निकाल लो भाई छेकने छी हम आ चेन कोई आल दो देलकै छले ओतो से ओतो दो देलके हम चलबै नहि नेताइए दै छियै हटा ना चाल के कोई जे औते तकरा पर के काटि देबै हम फलिया लेबै फलिया जे हेतै से बुझि लेबै भाईजी ले हाँ। एगो बात कहियो बात ले। छठि दिना में अपना दुनू गोटा के हाँ। नवका नवका अंगा पेंट खाली देते ए हाँ। खूब बढ़िया बनलै खरीद देतै एकदम आ भाईजी ले ओतबे नहीं हाँ एगो बात कहियो हे हे ओ फटक्को सब खरीदते अपना सबके अब बढ़िया जकाँ एकदम घाट पर फटक्का फोले के है खूब धमाका फटाका सब फोड़े के छै खोल बम बोल। सब भाईजी खोल ओल ना हम खोलै छियौ हुआं, खोल ओल आ कोई एते अपना घाट पर छाल के फलिया लेके ओकरा फरिया लेबै के उठा उठा पटकबै ओकरा जे आबि जेतै तकरा छोड़बै कहाँ छाल के मेहनत करै छी एक महीना पहिले छी दुर्गे पूजा दिन छै अपना सब चेक केलक ली ना आ से बढ़ि गेलै हन केना हिम्मत भऽ गेलै से नहि कहे उएह ना चाल के कोई एते तकर बाद देखा देबै इएह कोदारि लोक के काटि देबै हम यहाँ गेल अहाँ के पूना अहाँ बजाब झुनझुना दूर जाओ केहन बात बजै छी कहली हमर घर वाला पूना गेलै है या सऊदी अरब गेलै है हाँ ये हम बौआ पानी फेंकब पोखर से अहाँ गोबर से नीपब धाय धाय ओहि ला अहाँ चिंता नहि करू एहि बेर में दुनू आदमी एके साथ बैठबै घाट पर रे भाई ई छोरा की कर रे गद्दार रे हमर घाट पे की कर रहल छी दुनू भाई रे भैया जब तक तक खा चालू अहाँके कतऽ से आबि गेल अहाँके कतऽ से आबि गेल हम दुनू मिल के दुर्गा पूजा दिन छै हम छील चाल करै हम छी तऽ दुर्गा पूजा से पहिले ही से छील छाल उहे करै ना। छियै भैया लो भैया तू आ से पहिले के पैसा हाथ लगा ए, के छाल के बेटा बच्चा मारे देबो। भैया ले ए, ए भाई झगड़ा तकरा तो लड़ाई उठाओ उठा बजालबै हमरा तोरा छोड़ देबो रे सारा धुआ ए मगी तोरा एहन भाई, बजा बजा खिचाइ देबो भाई, रे तोरा आइ तोरा हम कऽ देबो ड्राउना माय का भोग दो तोरा नहि दुनू भाई तेहने छै तोरा नहि देबो ए, छोड़ दे सरवा रे ठीक है तो कहो दुनू भाई काटे काटे रे काटे दुनू भाई फाड़ देबो साला ए भाई, सरवा तू की कहे रे फाड़ देबो ए भाई, रे कमा धरम ना मारो मगरुआ मारो ए, मारो मारो पुठा बना दिया तोरा फाड़ ना मार दिया। देखबी चल हम दुनू मेहनत कर लियन दुर्गा पूजा से अभी पहले जलन के खाड़े आ एलन घाट आ सारा रे सरुआ हाथ बढ़ाबे तो तू तो भाई बाजबे नहीं कर चिन्ह तो तू नहीं बात रे तू नहीं बात। सारा धुआ सरवा हट तू नहीं ले बात भैया ले हम ले भैया मारत हम आबै छै मियां के ठीक है आप जो जो सरवा के का तू बदी चारा पट्टी वाली उखाड़ ले तो हमर पैसा काटि देबो ए, कक्कर ये हिम्मत ना उधर की हम दौड़ा दौड़ा के मारबो हमको सरवा सरवा के छोड़ै ले छोड़ छोड़ के सरवा हम सरवा पोखरिए में डुबा देबो फेंक पोखरा सरवा हम कुआरे के पर सरवा हम फेंक उठा दे उठा के छोड़ै ले सरवा सरवा के फेंक उधर ए नहीं जाओ नहीं जाओ ना सरवा के छोड़ै ले नहीं जाओ रे ए रुको ए ये बहुत काबिल ए एक ए रुको ना ये हे बाप के अलुआ केहन छी अहाँ अपने उनट गेली आँय? बाप के अलुआ सामने नहीं है तऽ किया अहाँ चलि आबै छी लड़ाई झगड़ा करने आबै छी आँय? फेकै के छलै ओकरा तऽ अहाँ किया फेका गेलियै किया फेका गेलियै तो छोड़बौ नै ए हमरा की छोड़बै देखे कि गेल नहीं बजबै ला मैं आउ त तब पता तो ले तू तू बना ले न्याय तो हमरा कथी कर लेतो तोहर माय के कोनो पावर नहीं चल तू हमरा आगू में से देख ले रे पावन नहीं चलै छी से तू देख लिए ना केना तू बनबै छी तू जबरदस्ती केना चल चल देबौ तोहर माय जबरदस्ती कम करिए रे तऽ जबरदस्ती नहि करै छी तू दुनू भाई करै छली तू करै छी जबरदस्ती ए, ज्यादा बोलबे तऽ कोदारी दे के छी काटि तू देबो काटि देबो आबा दिने तू हमरा भोकना बिलार है भोकना बिलार तू नहीं देखै छै केहन तू लगै ने खे पछो गे बोकना बिना मारत मारत हम तू ने के बोकना बिना है लब लब बजबे बजबे लब तू लब बजबे लगबा सरबो हम मारि देबो। छोटी दे के हम सरबा रे रे भाई रे भाई रे भाई रे भाई तीनू रे भाई ए ए ए दम दूसरी गाय गाय हट ना गाय गाय दम दूसरी गाय रे भाई रे के लगला तोरा हमर बेटा बेटी के जन्म जन्म हां भाईजी काट लेबै तोरा ससुर देबो तोरा ससुर के पसार देबो हम ये मुंह सब यार बेटा मार नहीं दांत काट ले दांत काट ले कर काट ले कर दांत कौन है तू सब मिल के बाप रे बाप रे सब कट्टा खानदान के सब रे रे सब कट्टा खानदान के धिया पुता सब दस कट्टी सब केहन अहाँ सब छी मलेशिया सब दाँत काटने घूम लै छी से से नहीं था पुरला तो हमरा से के डीटावर पर आइले जे तोर बियाह करेला तोर से के लिखित करेला धोली लिखित हो गे या देखी हम देखी कते भाई के हम चिल्ला चलिए देखी हां देखा चिल्ला तू सब पैसा चिल्ला तू जमल देखी ई का जमल देखै देखी कपारे तोरा साथ देखी ई सब हम चिल्ले छी तू चिल्ले छी ई लकीर जे देख पड़ले हन किया पड़ले हन उधर जो यहाँ से भोरे कपार फाड़ देबो कपार फाड़ देबो उधर नहीं छी ओ जो तो देखल जेतौ हे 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 ऐ ऐ ऐ बाप रे की भेलै ले मैं ये तोरा बड्डी वाली बाप रे बाप अपना मैं तो ए, की केलही ये गलती से हम फेंकलिए छन ईटा बाप रे बाप रे बाप पानी ला दे रे ए, पानी हम ला तो दे रे पुलिस का फोन कर ले छियै हम पुलिस चाहिए एकरा दुनू के पकड़वा देबै रे रे हमरा माय के मारि देला पुलिस के फोन करी पुलिस के पुलिस के फोन करी। ले बाजी ले बाजी तोरा मोबाइल बता दी। ला पुलिस के फोन को काकला हे भगवान की भऽ गेलै हमरा से ए ओहे दुआरे तऽ भए गेलै। हमरा माय के मारि देला हमरा माय के मारि देला घाट का है घाट का है अय्या ए, घाट, घाट। अपना घाट देना शांत रहो चल भाई अहाँ सब कथी लए झगड़ा करै थाना छी पर चल बाप चल रे। थाना पर लाठी। पहुंचा ए, शांत रहो बाप रे बाप बौआ ई सारा थाना पे नहीं जो ए, जे चुप। भेलै जे भेलै ए माफ कऽ कथी दे। लए झगड़ा भेलै ए के दैया हमर किया झगड़ा भेलै? पूजा के करतै गे ई सारा तू हमरा मार दी तो हमर छठ के करतै हमर दुनू बेटा मट्टू और भोज से हमर दुनू बेटा के के करतै गे हे भगवान अरे घाट चिले ला कि झगड़ा करे ला हन अरे ए सबका जे सुनू ना जे भेलै से भेलै हिनका सबसे माफी मांग लै छी अपना सब लड़ाई झगड़ा नहि करू चलू चलू हमर बेटा आय। ये इंसाफ कला देखा गांव में आते दुल बच्चा भो के दुनू बे चिल्लू हन हाँ। गात के आई से तो- दुनू दे ले ले माल बेचल हमरा दुनू बे के रे धिया पुता जंत भगाई हेते घाट सब छिलल के बनल के नहीं हम देखलियै चौरा पट्टी वाली अरे हम मैदान करे आबै छलै तऽ बच्चा के भोरे भोरे घाट छिलै छलै भाई अहाँ केहन छी अहाँके माथा नहीं या अरे एगो बच्चा हो के घाट छिलल के अकेला मारलियै ओकरा आ सुन है न ओतबे नहि हाँ। हमर दुनू बेटा के दुनू जुआन ढहा जुआन ढही मिल के मारल के है बदमाश केहन लोग परिचित लोग छै है आ ऊपर से हमरा ईंटो से कपार फोड़ देलौ वएह सब बाप रे बाप रे भौजी जे भेलै जे भेलै माफ कऽ दिया आ मिल जुल के सब गोरा छठ पूजा करब यहाँ पे बौआ पट्टी वाली अगर ओतबे बुझ रहित ना तो कहती ये ये चोरा पट्टी वाली अहाँ के बेटा हमर घाट छेक लेला तो हम कहती हाँ बहन जो तो हम छिटा रखबे वो तो अहूँ रख लेब लेकिन ना हमर दुनू बेटा के मार लिया अहाँ क्या क्या हमरा पटकला पाइनो में फेंक देलक ताहि हम अहाँ से माफी मांगे छी क्यों माफी मांगब तऽ पहिले अहाँके अकल नहि आयल गलती भेलै पहिले बैठू तऽ, भौजी बैठू दिया और समझ के माफ कऽ दिया कथी कथी बात बजे हे भतीजा हे माफ गुस्सा कऽ दे, चलो, भतीजा माफ- माफी भतीजा हे क्या थी तो छोड़ दे बेटा छोड़ दे समझाइयो ओकरा ना। सन के बनबे नहीं बन नहीं झगड़ा लड़ाई कर अरे हा तो लड़बी है दुनू मर कर जब खून खसरी भय त फिर छठ पाबनि धर लगे धरे रहे त के करतै सही बात सही बात आँय? के सब्सक्राइबर बाबा हम सही ने कहलिए यौ आँय घाट ला जे सब उठम पटका करे है मार झगड़ा करे है एहना में केकरो खून भऽ जेतै त फिर की करतै जाके सब जेल में पहुंच जेतै। सबके कहै छी, जेहन गलती सब केलक हन तेहन गलती नहि करब। अरे घाट पर जाइ छी, घाटे बनबै लए जाइ छी तऽ मिल जुल के सब गोटे बनाउ, सब कोइ हिल मिल कऽ छठ पाबनि करू। ई नहि कि मारि झगड़ा करू। अगर मारि झगड़ा करे थाना चलि जेतै, फेर छठि पाबनि धरले रहि जेतै। ताहि दुआरे हम सब जेहन गलती केलियै ओहन गलती नहि करब। एक बार जोर से बोलबो छठी मैया की।